सम्पूर्ण नमस्कार। अहाँके कुछ साथी सब श्रेया नगरपालिका वार्ड नंबर 10 के कुछ मित्र सब 4 गते के कुछ फेसबुक में वीडियो अपलोड केलकै वाडा सम्बन्धमे, विकास सम्बन्धमे, वाडा अध्यक्ष सम्बन्धमे। वास्तवमे लोकतंत्र गणतंत्रमे इएह अधिकार पूर्ण है कि सबके पक्ष विपक्षमे बोलि सकै है। ओहिके बहुत बहुत धन्यवाद अहाँके अशेषर कान्ति आओर दीपेन्द्र कान्तिके हमरा तरफसँ, दीपक मुखियाके तरफसँ, वाडा वाडा अध्यक्षके नातासँ। जब तक ई सब कोनो चीज नहि बजतै, नहि विरोध करतै, तऽ समाज केना बुझतै आ संसारमे केना बुझतै की हइ। वास्तवमे कहबै साथी सब बहुत बढ़िआँ आवाज उठौलक कि शिक्षा सम्बन्धमे। यह सिरहा नगरपालिका है, वार्ड नंबर 10 नरहिया अंतर्गत। जब हम सब पढ़ै छलियै स्कूलमे तऽ बोरा बिछा बिछा नीचाँमे पढ़ै छलियै। अहाँके प्रावित छलै, ओहि जे जनसंख्या बहुत छलै, एकटा गाँव छलै, ओहि जे गाँवमे हमसब हुड़कल बैठल। हम एली, ओहिसँ पहिले हमर काका इसकुलके व्यवस्थापन समितिके अध्यक्ष बनलै, प्राविसँ निमाहि बनौलक। आइ हम एली तऽ इएह इसकुलके हम मावी बनौली। नया क्लास शुरू भेलै। आब ई वर्षसँ ई बैसाखके 10 शुरू हेतै। कैला कि शिक्षा नहि सारे सम्पत्ति, सारे हर चीजको, हर चीजके दुःख कष्टके एकटा एकटा हटबैके एकटा शिक्षा नहि एकटा एहन सम्पत्ति छै। आइ ओहि इसकुलमे साथी सब कहलकै टीचर नहि है। आइ सिरहा नगरपालिकामे आइ 56 गो इसकुल है, कोनो इसकुलमे दरबन्दी फुल नहि है। हर इसकुलमे अब दरबन्दी कम है। हर इसकुलमे इसकुलके प्र ओहि ठाउँके इसकुलके व्यवस्था समितिके समिति सब अध्यक्ष सब मिलके अहाँके काम चलाबि रहल है। हमहूँ ओहि जे तरह तरह किसिमके जे बेरोजगार युवा सबके है, युवती सबके है, कुछ खाजा भाता दऽ के ई बच्चा सब पढ़ि रहल है, पढ़ाबि रहल है, अहाँके सर्विस दे रहल है। अहाँके आइ गाँवमे कम से कम 700 विद्यार्थी है। ई 700 विद्यार्थीके पर पढ़ैके लागि 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर चलऽ पड़े। आइ हम अपना गाँवमे कैला हम मावी घोषणा केलियै कि नूनो रोटी खाके अपना गाँवमे पढ़ि लेतै। आइ लाइसेंस भऽ जेतै, ओहिसँ पहिले छलै ओ अध्यक्ष, ओहो टाइममे इसकुल सम्बन्धी अपग्रेडिंग करि सकैए, कहाँ केलकै? ओहि दुआरे कोन साथी केलकै नहि केलकै ओहिपर हम नहि जायब। सवाल भेलै महिलाके मानसिक प्यारके कोन प्यार है इसकुलमे आयल है। ई ओहि जगह विद्यार्थी सबके लागि, छात्राके लागि, लेडीज सबके लागि है। ओहि जगह प्र के मालूम है कोन सिस्टरके कोन विद्यार्थी दे है, हुनका जिम्मा है। ओहि जगह व्यवस्था समितिके अध्यक्षको है, ओहो टाइम टाइममे आबै छै, काम काज करै है। अहाँके ओहि इसकुलमे सर सफा रङ्ग पेंट बढ़िआँके भेलै, ओहिके बाद जे बढ़िआँ चलै है। अते ओहिके बाद पढ़ाइ सम्बन्धी लिखाइ सम्बन्धी बढ़िआँ चलै है। ओहिमे कोइ फोटो टाँसु न, फोटो फोटो सब टाँसु न, ओहि जे जानु फोटो जखन लाल वाली जानु ओहि जा फोटो कहाँ घिचल जानु ओहि जे बच्चा लोग कहि जेतै। ओहि दुआरे साथी सबके, गाँवके मित्र सबके, ओ हमरे साथी है, अपडेट करके बढ़िआँ बात है। बहुत एहन पढ़ाइ लिखाइ सम्बन्धी कहलकै। ओहिके बाद अहाँके ई गाँवमे विकास हमरा सबके नगरपालिकामे विनियोजन होइ छै, विकास सम्बन्धी काम चलै हइ। ओहिमे तऽ कोइ त्रुटि नहि हइ। आ कोइ साथी सब योजना छुटियाबै बिना गाँवके बोलाके पूरा सूचनामे टैक्स दै छियै, बजटिंग करै छियै, ठाउँ ठाउँमे जाके टोल टोलमे जाके कोन कोन बजट चाही के ओहि बजट हमसब देबे करै छियै, करै छियै। अहाँके ऑफिस सम्बन्धी किछु साथी सब बजलै ई बाउंड्री सम्बन्धी। वास्तवमे बाउंड्री एखन टूटल हइ। केला टूटल हइ? ओहि बीचमे बड़का बड़का रुख छलै, 5-10 टा कते कते छलै रुख, अहाँके रुख छलै। ओहि हुरी बतास एलै, खसि पड़लै, देवालो टूटि गेलै। ओहिके बाद ओहिके गरीब दुखिया सब ई ठाँरि ताँरि काटिके लइयो गेलै। ओहिके बाद पानि तानि पानि पानिके कम्पाउंडमे राखि देलकै। जब जाड़ा एलै तऽ अहाँ सब बुझाइ देखने हेबै, जाड़ा सीजन सब अपन अपन घरमे लऽ जाके घूरा तपऽ लगलै, है ने। ई सील सब कते तऽ बढ़िआँ सील सब छलै। ई कम्पाउंड वालके लागि हम विनियोजन केने छियै। अहाँके समिति बनि गेल है। कुछ हमरा प्राविधिक कारण से, नगरपालिकाके कारण से, एकटा अहाँके हाकिमके कारण से, प्रमुखके कारण से अखन नहि है आयल। 3-4 महीनासँ अहाँके प्रमुखके के कारण से कोनो कामके लागि कार्यादेश नहि दे रहल है। ओहिमे किछु है, कनि टाइम लगतै। समिति बनि गेल है, किछु थोक तोक लगा तोक लगतै, ओहिके बाद कम्पाउंड बनि जेतै। ओहिके बाद किछु साथी ओहो बजलै टॉयलेटके बारेमे। ई टॉयलेट पहिलेके छलै, 5-7 वर्ष पहिलेके, जे भोट वीडियो देखौने 5-7 वर्ष पहिलेके टॉयलेट है। जब हम एलियै तऽ नया टॉयलेट बना देलियै। एक ठाममे है टॉयलेट, बढ़िआँ बनल है। इएह जगह है, इएह कम्पाउंड भीतरमे कि एकटा गरीब आदमीके घर नहि छलै, दोसरा घरमे छलै बान्हने। अगर किछु नहि तऽ इएह कम्पाउंडके साइडमे से एकटा रूमो देने छै, बेचारा जे खेतै पीतै रहतै। ओहि दुआरे ओहि सबमे खासे कोइ साथी सब अपडेटिंग केलकै, ओहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। ओहिके बाद अहाँके आब कहलकै साथी सब दीपेंद्र अशेषर कामती ई अपने टोलमे काम करे है। हमरा लागि सिराहा नगरपालिका वार्ड 10 के सारे जनता हमरा बराबर है। आ इएह वार्ड है आ कि सबके हम काम धंधा करै छी। पक्षपात हमरा लग कोइ नहि, सब हमरा लग बराबर है। कोइ काममे कम्प्लेन है, हँ कहू कि काममे कम्प्लेन है, ए घूस लै छै या कि दस्तरमे जादा पैसा लै छै, है ने। ओहि सबमे है एहन कोनो प्रूफ तऽ हम एकोटा प्रूफ देखा दू साथी सबके। अभी इएह चैनल मार्फत, इएह वीडियो मार्फत कहै छी, अगर एकोटा एहन प्रूफ है तऽ देखा दू, साबित कऽ दू। ओहि दुआरे ई काम हमरा ठिंगोमे काम बढ़िआँ केलियै। एकटा ठिंगे गाँव छै, ओहो जे हम रोड बनबै छियै, पदमपुरोमे बनौलियै। ओहिके बाद अहाँके हर 3टा 4टा टोलमे काम करि रहल छै। अहाँके एकटा बात कहलक कि हम गेलियै ऑफिस, इएह दीपेन्द्र कामती अशेश्वर कामती ऑफिस गेली। ऑफिस टाइममे नहि छलै अध्यक्ष जी, किछु हमरा घर बाटो लेके छलै। वास्तव 3 गते 4 गते हम किछु मंत्रालयके कामसँ गेल रही बाहर। एहि मंत्रालयमे किछु योजने बारेमे गेल रही, किछु योजना पड़ल छै हमरा सबके वार्डमे, ओहिके लागि गेल रही। कहियासँ काम शुरू हेतै, की हेतै नहि हेतै कहिके ओहिके लागि। मगर साथी सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी। फेसबुक I T मे जे अपडेटिंग केलकै, बहुत बहुत धन्यवाद। आओर अपने सबके इएह कहब कि वास्तवमे गणतंत्र है, गणतंत्र में एक अर्काके विरुद्ध करनाइ, सतर्क करनाइ बड़ जरूरी है। मगर हाँ, दीपेंद्र कामती के है, अशेष कामती के है, ओहि समाजेके है। हम ई कहला नहि कहब कि हमर विपक्षीय के है ने, इहो हमर मित्रे है, हमर साथिये है, है ना। कुछ कहना तो जरूरी बात है। ऑफिस में नहीं, मगर ऑफिस में ही पढ़ के ऑफिस बंद है कि कर्मचारी है कि नहीं है, हर चीज तो खुलल है। एकटा अध्यक्ष नहि छै, अध्यक्ष तऽ कतऽ गेल छै अपन काममे, जे हमरा लग प्रूफो छै, है ना। ओहिके लागि हमरा कोइ अथी नहि छै, कैला एकटा सचेत करनाइ बढ़िएँ बात है, मगर विकासवला बात है ने। सही बात है कि आइ हमरा सबके विकासमे सिराहा नगरपालिकामे हमरा सबके आवश्यकता बहुत है, मगर मिनिमम दै छै। आइ हमरा सबके विकासमे अहाँके 30 लाख रुपैआ देने है। आइ सिराहा नगरपालिकामे 22टा वार्ड, हर वार्डके 30 लाख रुपैआ देने छै। एक सालके बजट 30 लाखसँ हमसब की करबै? ओहोमे अहाँके 8 लाख 9 लाख अहाँके आंतिक दऽ दऽ देने है। जे 2-2 साल पहले काम केने है तकर पेमेंट नहि भेल है, आ आंतिक काम कऽ के हमसब ओहि समिति सबके फँसा दिए, ओहो बात नहि है। ओहि दुआरे बहुत कमी कमजोरी है, कैलाकि हमरो सङ्गे से ओते अहाँके स्थानीयमे स्थानीय जते देतै ताहि अनुसार हम काम करबै। हर घरमे हर बच्चाके हर फैमिलीके एकटा ख्वाहिश रहै कि हम बढ़िआँ जकाँ कमायब धनायब, विदेश जायब, घर दुआर बनायब, साइकिल कीनब। मगर ई बचेरा जाइ हइ विदेश, विदेश जाइ हइ ओहि अनुसार काम नहि करि सकै हइ। ओहिठाम अयली हमहूँ, ओहिठाम अयली हमहूँ, ओहि ठाममे सिया नगरपालिका वार्ड 10के सुन्दर बनाबी, शिक्षित बनाबी, आधारभूत विकास करी, कृषिमे करी, बहुत हमरा प्लानिंग है। ओहि प्लानिंगके काम करैके लागि हमरा अर्थतंत्र चाही, हमरा शिक्षामे लगानी चाही, आधारभूत घर बा बाटो सब घाटो चाही, कृषि रोड सब चाही, कृषक सबके लागि समय समय खाद्यान्न मल सब चाही। ओहि दुआरे दर्शक महानुभाव सबसे अपने सबसे आग्रह है कि स्वतंत्रता है सबके, वीडियो कोई भी डालि सके है, गलत नहीं डालि सके है, गलत के कोनो भी प्रमाण हो पड़ले एकोटा प्रमाण नहीं है। समिति बनो ई सब बहुत बात कलकै, कंपाउंड नहीं बनल है। हम इएह दुआरे आग्रह करब, कंपाउंड केना नहि बनल है? एकटा प्राविधिक कारण से हाकिम नहि अयला से, अगर बिना तुकसँ बिना कायदेसँ काम करल जेतै तऽ काल्हिखना अगर हाकिम नहि अयलै बिना अहाँके कायदेसँ कसरी केना काम करतै? साथी सब बहुत बढ़िआँ जे घरमे यार बैठके गप केलक ओ घर हमही छियै परमिशन देने कि एकटा चौक पर दू दू चारि आदमी बैठते खेत ओहि चाय ताय पीते के के ओहिसँ वीडियो बढ़िआँ घाँटि लेला। ई साथी सब आग्रह करबै, साथी सब जे अहाँ बजली कि आइ तक हमरा अभी तकके अथीमे कतऽ कमी कमजोरी है, ओहि जे सिरा नगरपालिका 10 नम्बर वार्डमे 7 गोटा 10 गोटा पार्टी है, आइ तक हमही एकटा वार्डाध्यक्षके ककरो पक्षपात नहि लै छी, फल्लाँ कांग्रेस पार्टी या माले पार्टी फोरम पार्टी के हम काम केने छियै। सब अपना जनता समझ के सिर्फ हमरा लागे सब जनता है। ओते ई साथी सब जो घरमे से बैठ के कहलो वीडियो बनौने है, ई एकटा दोकान है, ओ दोकान के रह के लागे हमही चीज करे के जब परसों दे छी गरीब दुखिया है एकटा दौड़ दोकान कऽ के चाय ताय बेच के। अभी मान लो कुछ साथी सब कहने कि समाज में बैठल घुरे है, उमर बैठल घुरे, वास्तव में आइ तक हमर एक रिकॉर्ड नहीं, हमर घर पर आइ तक सेवा ग्राहक वाला सब हमर घर पर नहीं गेल है। आइ तक हमरो एकटा एहन ख्वाहिश नहि है कि 10टा कुर्सी लगाके राखी, गपशप करी, सेवा ग्राहक वाला सबके चाय तऽ पिए जाए अपना दरवाजा पर राखी के, आइ तक एहन रिकॉर्ड नहीं है। हम जनता के घर घर जाके काम केली, हमरा नहि कि हमरा घरेमे आबिके दरवाजे पर बैठक चाही जनता हमरा आइ तक एकटा प्रमाण देखाउ। तऽ ई साथी सब इएह कहै छी, ओहि दुआरे पक्ष विपक्ष सबके स्वतंत्रता है, सबके गणतंत्र है, घन सबके बजैके अधिकार छै। ओहि साथी सब कहै छी पुनः गाँव सुन्दर बनबैके लागि बढ़िआँ करैके लागि वार्डाध्यक्षके जे एकेटा अपने अधिकार नहि है। ई गाँवमे ई गाँवके सुन्दर बनबैके लागि हर चीजके जरूरी पड़े है, हर समाज जरूरी पड़े है, हर समाज सहयोग करऽ पड़लै। आइ शिक्षामे कि हम कथी सहयोग करबै, अर्थतंत्र हर चीज हम दे रहल छी, फिर भी ओहि समाज आबऽ पड़लै, ओहि तरहसँ करऽ पड़लै, बैठऽ पड़लै। आइ हमसब बजट विनियोजन करलियै, बोलौली चिट्ठी काटि नहि आबै छै, घरे घर जाके घर घर जाके हमसब अपना तरीकासँ अपने जा जा काम करै छी। आइ तऽ एकोटा गुनासँ देखब तऽ आ दीपेंद्र साथी केहन है से हमहूँ जनै छी ने, अहूँ सब जनै छी दीपेंद्र कान्ति केहन है, अशेष कान्ति केहन है से साथीहरू। धन्यवाद। अतः कहैत सम्पूर्णमे नमस्कार और धेरै धेरै धन्यवाद। नमस्कार।